बाप रे बा कुम्हर जाओ कुम्हर ने वो सब छे बा अरे बाप रे बा अरे बा देखै नहि ने छै अरे बाप रे बा कुम्हर जाओ गाछियो कलम नहि कखनो रहै छै धोतिएमे नहि भऽ जाउ भागना उम्हर जो ना तकरो गाछी ने कहियो खाली रहै छै कोई न कोई न कोई हरदम क्या दीदी हाथ पंडित जी गए हां हाथ देखा ले छी गए चल तू भोरे भोरे के दिन वो हाथ देखा ले छी चल सुन ना तू देखा ले की कपार तो हम देखा ले छी कपार खाइला अखन बियाह कहिया होतो चल ना अखन कपार खाइला पंडित जी आ पंडित जी रुको ना यौ रुको ना यौ अरे हाथ देख लियो ना यौ कथि ना तबाह हाथ देख लियो ना यौ हमरा बच्चा कहिया होतो यौ यो पंडित जी है अरे हमरा हाथ देख लियो कहिया हमरा बच्चा होतो यौ अरे कथि ला हमरा तबाह करे जाय छै यो यो पंडित जी हाथ देख लियो देख लियो अरे अखन हमरा इमरजेंसी हमरा कहिया बच्चा होतो हम देख लियो ना यौ अरे एक रो देख लियो बियाह अरे अखन हमरा इमरजेंसी वाला बात है दस तोरी के ए हमरा सब पता हमरा सब पता कम देख लियो ना यौ हाथ देख लियो ना यौ हाथ देख लियो ना पैनो हरा देलक तू सब नहीं माने जब अजले तबाह कर देलक आई ना ना देखो पंडित जी हाथ आ चल बुढ़बा के लग चल करेला पंडित बा के एकरा कखन कथी बात रहै छै ना हाथे धोतो ना गायरे धोतो जो जो लोटा फेंक के आ जो ना जो ना गई लोटा फेंक के आ ना गए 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 आ चल तोरा बाप के कहै छियौ कहतऽ ककर जनमल छै के छियै कहतऽ पानि हरा देलक आब हम केना कऽ की करब कहतऽ ओहो थब गोले लऽ कऽ जोगाड़ करऽ पड़तै खरो छै अरे बाप रे बाप आरो बहिन बाप बा क्या दिन लख ने क्या दिन लख पेट खराब हो गेल अरे ई बहिन जो ककर धिया पुता छलै क्या ने गेलियै तऽ कहीं तबाह करे चल जान छूटल कहुना कऽ ओहो एक तऽ कलम गाछी कोई देखलकै तऽ नहि ने हौ नहि तऽ काल्हिसँ जो जजमान अबै छै 5टा हाथ देखबै लए हमर पंडित आइए गोल कऽ देत आ एहि छौड़ी सबके जे सबटाके बापके कहबै जे एहने बेटी जनमबै छै आँय बूढ़ आदमीके परेशान।